जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। देखियौ, आजुक जे हम वीडियो लऽ के आयल छी ओ यूजी सेमेस्टर 1 के भऽ गेल। यूजी कहैके तात्पर्य भेल एहिके अंतर्गत बीए अबै छै, 4 सालिया कोर्स, जकरा बीए 4 साल इंटीग्रेटेड कोर्स कहल जाइ छै, जाहिमे सेमेस्टर बाय एग्जाम होइ छै। जाहिमे ई सेशन जे भऽ गेल, सेशन 24-28 के सेशन भऽ गेल। और ई अहाँके माइनर पेपर अछि। मेजर आ माइनर होइ छै। पहिने ऑनर्स आ सब्सिडरी होइ छलै, वएह मेजर माइनर कऽ देल गेल छै। तऽ ई अहाँके माइनर 1 भऽ गेल। और ई सेशन 24-28 के पहिल सेमेस्टर के पेपर अछि, बीए पहिल सेमेस्टर के 4 सालिया कोर्स के। और पेपर के नाम भऽ गेल मैथिली अछि। ई मैथिली अछि, माइनर मैथिली। तऽ देखियौ, एहिमे हम किछु ई प्रश्न हमरा लग आयल छल, एकर हम उत्तर के व्याख्या कऽ दी। देखियौ, परीक्षार्थी यथासंभव अपने शब्दों में ही उत्तर दे। ई तऽ हिंदी शब्द भऽ गेल। उपरांत के अंक पूर्णांक के घोतक हैं, सभी प्रश्नों के उत्तर दें। उत्तर तिरहुता अथवा देवनागरी में लिखू। अहाँ जे छै से तिरहुता मिथिलाक्षर में अहाँ लिख सकै छी वा देवनागरी लिपि में, दुनू में लिख सकै छी। एतऽ देखियौ, पहिल प्रश्न जे छै, पहिल प्रश्न एहिमे अहाँके 10टा प्रश्न देल गेल अछि आ प्रत्येक प्रश्न जे अछि 2 नम्बर के, तऽ 10 दूनी 20 नम्बर। जँ अहाँ ई 10 क्वेश्चन बनबै छियै तऽ 20 नम्बर अहाँ प्राप्त करबै। और प्रत्येक क्वेश्चन 2 नम्बर के रहै छै। तऽ देखियौ, पहिल जे क्वेश्चन भऽ गेल, वर्ण रत्नाकर के कतेक कलोल में बाँटल गेल अछि? तऽ ई 8 कलोल में भऽ गेल। मोटा मोटी देखल जाय तऽ माइनर आ मेजर के दुनू के सिलेबस सेम छै। ख भऽ गेल, मध्यकाल जानल जाइछ। मध्यकाल जानल जाइछ तऽ ई अहाँके नाटक रचना हेतु नाटक काल कहल जाइ छै। मध्यकाल के नाटक काल कहल जाइ छै, तऽ नाट्य रचना हेतु। ग देखियौ, ग भऽ गेल, पारिजात गाछक तर में सत्यभामा नारद के की दान देलनि? तऽ गाछ तर में जे छै से सत्यभामा जे छै बैस कऽ नारद के अहाँके गाय के दान देलकनि। गाय के दान देलकनि, याद रखब गाय के। कियाकि सत्यभामा जे छलै अहाँके गाछ तर में बैस कऽ और गाय दान कऽ कऽ और पुनः जे छै कृष्ण के किनलकनि या, तऽ ई अहाँके गाय के दान देने छलनि। पारिजात की थिक? तऽ पारिजात अहाँके फूल भऽ गेल, पहिल भऽ जायत। वर्ण रत्नाकरक रचयिता छथि ज्योतिरीश्वर ठाकुर, 2 भऽ जायत। च देखू, भुसुक पाद रहैत, तऽ ई अहाँके सिद्धाचार्य रहैत, सिद्धाचार्य भऽ जायत। 6 देखू, हरगौरी विवाह कोन विधाक रचना अछि? तऽ नाटक भऽ जायत पहिल। ज भऽ गेल, शंकर देवक संबंध छल तऽ आसामसँ, ई अंकिया नाटक के जनक छथि। नारद पारिजात पुष्प किनका हाथ में देलथिन? तऽ ई अहाँके श्री कृष्ण के, श्री कृष्ण के देलकनि नारद। कृष्णक ज्येष्ठ पत्नी के छथिन? तऽ रुक्मिणी, ऑप्शन 2 भऽ जायत। आब एतऽ देखियौ, प्रश्न 2 देल गेल अछि, निम्न लघु उत्तरीय प्रश्नमे सँ कोनो 4 उत्तर दिया। तऽ एहिमे जे छै 4टा प्रश्न बनेबाक छै। देल गेल छै कतेक, एहिमे 5टा प्रश्न देल गेल अछि, जाहिमे से कोनो 4टाके उत्तर अहाँ लिखबाक छै, अहाँके लिखबाक छै। आ प्रत्येक प्रश्न जे छै 5 नम्बरके छै, तऽ मोटा मोटी 1.5 से 2 पेजमे अहाँ लिखबै, ऑथेंटिक जे एकर उत्तर छै से लिखबै तऽ आरामसँ नम्बर अहाँ सबके दऽ देत। वर्ण रत्नाकर पर टिप्पणी लिखू। मध्यकालीन मैथिली नाटक पर प्रकाश दिया। मिथिला कीर्तनिया नाटक पर टिप्पणी लिखू। ठीक छै। घ जे छै ई अहाँके पाँति देल गेल अछि, एहि पाँतिके भाव स्पष्ट करबाक छै। एहिमे एकटा जे या दे अंतिम जे या या अरुण पुरब दिस बहि गेल बहलै सगर निशी गगन मलिन भेल चंदा, ई जे छै इहो पाँति छै, एकर की करबाक छै, एहि पाँतिके भाव स्पष्ट करबाक छै। च देखियौ, च ओहो जे छै पाँति देल गेल अछि, एकर भाव स्पष्ट करबाक छै। तेसर भऽ गेल, तेसर कोनो 3 प्रश्नक उत्तर दिया। आ प्रत्येक प्रश्न 10 नम्बरके रहत, एहिमे से मात्र 3टा प्रश्न अहाँके बनेबाक अछि आ 10 दिया 30 नम्बर भेटत। तऽ 10 नम्बरके छै तऽ मोटा मोटी अहाँके 2.5 से 3 पेज लिखबै तऽ अहाँके 10 नम्बर प्राप्त भऽ जायत। देखियौ, राम विजय नाटकक परिचय दिया। ख भऽ गेल मैथिली नाटककार शंकर देवक वैशिष्ट्य लिखू। ग भऽ गेल परिजात हरणक कथा वस्तु लिखू। परिजात हरण कथा वस्तु लिखू। घ भऽ गेल परिजात हरणक कोनो 2टा नारी चरित्र पर प्रकाश दिया। या सत्यभामा के दऽ दियौ, रुक्मिणी के दऽ दियौ। निम्नमे से कोनो 2टा पर टिप्पणी लिखू। आब देखियौ, ई जे छै यदि अहाँ अंतिम वाला या बनबै छियै तऽ एहिमे अहाँके जेना मानि लिअ कोनो 2टा 4टा देल गेल छै तऽ एहिमे से कोनो 2टाके अहाँके टिप्पणी लिखऽ पड़त, कम से कम 1-1 पेज, कम से कम 1.5 पेज 1 पेज लिखबै तखने जाके अहाँके 10 नम्बर प्राप्त हैत। मानि लिअ सिद्ध साहित्य की छै, एकरा बारेमे विशेषता लिखियौ। ज्योतिरीश्वर ठाकुरके व्यक्तित्व कृतित्व किछु अहाँ स्पष्ट लिखबै। वर्ण रत्नाकर के बारेमे लिखियौ, डाक वचनके बारेमे, कोनो 2टाके लिखबै तखन अहाँके 10 नम्बर प्राप्त हैत। तऽ आजुक जे ई अहाँके वीडियो समाप्त भेल।